बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क क देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एसाया के पोथी तकर 49म और 50म अध्याय के अध्ययन करब। अब हमरा सब एहि पोथी के तेसर मुख्य विभाजन में आबि गेल छी आ ई तेसर विभाजन में छोट छोट तेसर विभाजन सेहो अछि, अर्थात तीन प्रकारक विभाजन अहू विभाजन में अछि। ओहि विभाजन शब्दक अर्थ इएह थिक शांति नहि अछि। पहिल प्रभाग में हमरा लोकनि देखैत छी कि शांति नहि अछि। प्रभु कहैत छथि कि दुष्ट लोकक लग में हमरा सब कहियो शांति नहि पाबि सकलहुँ हेँ। हमरा सब पहिल विभाजन में परमेश्वरक शांति और आरामक देखलहुँ हेँ। अध्याय ओहि छोट विभाजनक बखान करैत अछि जे यहोवाक परमेश्वरक उद्धारक विषयमे बखान करैत अछि, जे उद्धार बड़ दुख उठौलाक बादमे प्रभुक दास लोकक बतौने रहैत, किएक तऽ ओहि कालक स्थिति नीक नहि रहैक आ लोक बड़ तकलीफमे छलाह। आब हमरा सब प्रभु यीशु मसीह के निश्चित उद्धारक दिस बढ़ि रहल छी, अर्थात निश्चित उद्धारक भविष्यवाणी के दिस बढ़ि रहल छी, जे परमपिता परमेश्वरक दुख उठाबऽ के काल दिस लऽ जाइत अछि। यह दुख उठाबऽ वाला परमेश्वर पुत, अर्थात दुख उठाबऽ वाला परमेश्वरक पुत और सेवक सच्चा शांति के दाता प्रभु यीशु मसीह जगत में इजोत बनि कऽ आयल छथि। जेना हम अहाँके बाजलहुँ हेँ कि एहि तेसर विभाजन में छोट छोट तीनटा और विभाजन अछि। तहन पहिल विभाजन में हमरा लोकनि देखैत छी कि हुनका लग शांति नहि छनि। किनका लग? जे दुष्ट लोक छथि, जे दुष्टताक युक्ति करैत छथि। उदाहरणार्थ अहाँ अपन गाम पर, अहाँ अपन समाज पर देखने होबे, हम बहुत एहन लोकके जानैत छी, नाम तऽ नहि लेब, मुदा हम एहन बहुत लोकके जानैत छी जिनका लग सब किछु छनि, धियापुता छनि, स्वस्थ छथि, खूब धन सम्पत्ति छनि, बहुत पैघ पद पर आसीन छथि, सांसारिक रूपमे खूब विद्वान छथि, तरह तरह के हुनका लग बहुत बात छनि, मुदा एहिके बादो हुनका लग देखने छियनि कि शान्तिके सर्वदा अभाव रहैत छनि। ओ कहै छथिन कि देखियौ हमरा लग तऽ सब किछु अछि, मुदा हमरा लग शान्ति नहि अछि। शब्द जरूर ओ कहता कि परमेश्वर हमरा सब किछु देने छथिन, मुदा शान्तिएटा नहि देने छथिन, शान्तिएटा हमरासँ ओ छीन लेने छथि। हमर प्रभु जानैत छथि। हमर भाय, जँ अहाँ शान्तिक राजकुमारक आह्वान अपन जिनगीमे नहि कयने छी तऽ अहाँके शान्ति कहियो नहि भेटत, किएक तऽ शान्तिके सर्वाधिकार प्रभु यीशु मसीहके हाथमे पिता परमेश्वर दऽ देने छथि। इसराइली यहोवा परमेश्वरक सेवक छलाह, मुदा इसराइली सब बहुत बेर अपन विचारमे, अपन आचारमे असफल भऽ जाइत छथि। एहि बातक हमरा लोकनि जनैत छी। एहिके बादो जहन ओ प्रभुक लग आबैत छथि तऽ हुनका हुनक शान्ति भेटैत छनि। होशेक पोथी तकर 11 अध्याय 1 पद एहि बातक बखान करैत अछि, ओतऽ एहि बातक बखान भेटैत अछि। आ मत्तीक रचल सुसमाचार 2 अध्याय के 15 पद सेहो एहि बातक स्पष्ट करैत अछि। जहन इसराइल नेन्हा छलाह तहन हम हुनकासँ प्रेम कयलहुँ हेँ और अपन पुत के मिस्रसँ बजौलहुँ हेँ। एहि बातक अहाँ होशेक पोथी 11 अध्याय के 1 पद में देखैत छी। ओ राजा हेरोदेसक भेटैत काल धरि ओतऽ छलाह, जाहिसँ ओ वचन जाहि बातक प्रभु भविष्यवक्ताक द्वारा बाजने रहैत पूरा भऽ जाइक, हम अपन पुतक मिस्रसँ बजौलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि मत्तीक रचल सुसमाचार 2 अध्याय के 15 पद में देखै छी। एकर अर्थ इएह भेलै कि यशायाह के भविष्यवाणी पूर्ण भेलैक। जेना जेना ओ इसराइली के विषय में भविष्यवाणी कयने छलाह, हम देखैत छी कि पूर्ण भेल जा रहल अछि, पूर्ण भऽ चुकल अछि। प्रभु यीशु मसीह संसार में उद्धारक लेल उद्धारकर्ता बनि कऽ आयल छलाह। हुनक प्रयोजन एकेटा रहनि कि सम्पूर्ण मनुख जाति के लेल हम उद्धारक द्वार खोलि दियैक। गलीलक समुद्रक कछार पर उद्धारकर्ताक रूप में ओ विचरण कऽ रहल छलाह। ओ एहि संसारक धर्मक अनुसार नहि, मुदा पिताक धर्मक अनुसार अपन न्याय करक लेल दोसर बेर अबैया छथि। इएह एकटा धन्य आशा विश्वासी सभक लग छनि आ एहि आशा मे अहाँक वा हमरा जीवित रहबाक अछि। 49 अध्याय के 1 पद कहैत अछि, हे द्वीत सब, कान लगा कऽ सुनियौक, हे दूर दूर राजक लोक, ध्यान लगा कऽ हमर सुनियौक, प्रभु हमरा गर्भे मे सँ बजौने छथि। जहन हम मेघ पेटे मे छलहुँ हेँ तहने ओ हमरा नामक बतौलथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु अथाह प्रेम अहाँसँ करैत छथि। जहन हम माय के गर्भे मे छलहुँ हेँ, पेटे मे छलहुँ हेँ, प्रभु अहाँक नाम जानैत छथि। क्रिस्त संसारक राष्ट्रक सुनबाक विषय मे बाजि रहल छथिन, अर्थात प्रभु यीशु मसीह संसारक राष्ट्रक सुनबाक विषय मे बाजि रहल छथि। हुनका यीशु कहल गेल छनि। ओ प्रभु यीशु मसीह के नाम सँ एहि संसार मे विख्यात छथि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बातक कहैत अछि कि हुनक नाम यीशु राखबनि। एहि नामक पूरा संसार मांग कऽ रहल छथि, किएक तऽ ई नाम उद्धारकर्ताक नाम छनि आ संसारक एकटा उद्धारकर्ताक आवश्यकता अखन सेहो छनि। ओ हमर मुखके चोखा तरवारक जकाँ बनौलथि आओर ओ अपन हाथक आड़मे हमरा लुका कऽ राखलथि। ओ हमरा चमकऽवला तीर बना कऽ अपन तरकसमे गुप्त राखलखिन। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि पद 2 मे देखैत छी। अध्याय भेल 49। एहिठाम जाय तेज तरवारक विषयमे बताओल गेल अछि ओ अछि परमेश्वरक वचन। ध्यान दियौक, एहिठाम जाय तेज तरवारक विषयमे बताओल गेल अछि ओ तेल तरवार थिक परमेश्वरक वचन। यूहन्नाक रचल सुसमाचार 7 अध्याय के 46 पद में एहि कथाक एहि प्रकरण के आर बेसी स्पष्ट कयल गेल अछि। सिपाही सब उत्तर देलनि, कोना मनुख कहियो एहि तरहक कथा नहि कयलथि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी। प्रकाशनक पोथी 19 अध्याय तकर 15 पद में एहि बातक आगाँ बताओल गेल अछि। जाति जातिक लोकक मारबाक लेल हुनक मुखसँ एकटा तेज तरवार निकसल अछि। ध्यान दियौक, जाति जातिक लोकक मारबाक लेल हुनक मुखसँ एकटा तेज तरवार निकसल अछि। ओ लोहाक राजदंड नेनाक हुनका ऊपर राज करताह। ओ सर्वशक्तिमान परमेश्वरक भयानक प्रकोपक क्रोधाग्निक मदिराक दाख करौंदताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी पद 15 में प्रकाशनक पोथी 19 अध्याय के 15 पद में। अब हमरा सब तेसर पदक दिस अपन मनक लऽ जायब। ओतऽ एहि तरह बतायल गेल अछि। ध्यान दियौक, एहि अध्याय के तेसर पद में, आर हमरा सँ ओ बजलाह, अहाँ हमर दास इसराइल थिकहुँ हेँ, हम अहाँ में अपन महिमा के प्रकट करब। श्रोता मित्र, देखियौ परमेश्वर मनुख जाति के कतेक आदर देलनि। ओ कहैत छथिन कि हम अहाँ में अपन महिमा के प्रकट करब। परमेश्वरक महिमा अहाँक जिंदगी में कोना प्रकट हैत जँ अहाँ पवित्र नहि रहबैक। इसराइली राष्ट्रक बड पैघ चिन्ह छल आ यह बात मसीह में सत्य अछि। आब हमरा सब और एकटा महत्वपूर्ण अभिव्यक्ति के देखब, ओ ई थिक। तहन हम बाजलहुँ हेँ, हम तऽ व्यर्थे परिश्रम कयलहुँ हेँ, हम अनेरे अपन शक्ति के गमा देलहुँ हेँ, एहिके बादो निश्चय हमर न्याय प्रभुक लग अछि और हमर परिश्रमक फल परमेश्वरक हाथ में अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 4 पद में देखैत छी। एना तऽ प्रभुक बहुत लोग इनकार कऽ देने रहथि, एहिके बादो प्रभु यीशुक प्रेम व्यर्थ नहि भेलनि आ हुनक क्रूसक ऊपर चढ़नाइ आ मृत्युक दंड सहनाइ आ जिनगीके लेल अपन सभटा बातके बिसरा देनाइ अनेरे नहि गेलैक, किएक तऽ जे केओ प्रभु यीशु मसीह पर विश्वास कयलथि ओ प्रभुक राजक जोग ठहरलाह। ई कतेक धन्य बात अछि कि आजुक युगमे, अनुग्रहक युगमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हुनक पहिल आगमनमे ओ इसराइलीक लेल बहुत किछु कयलथि। एहिके बादो ओ तिरस्कृत कयल गेलाह, मुदा ओ अपन प्रथम आगमनमे संसारक लेल उद्धारक बाट खोलि देलखिन। तेँ अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे परमेश्वरक उद्देश्यक ओ पूरा कयलनि। एहि उद्देश्यक लेल परमेश्वर हुनका एहि संसारमे पठौने रहथि। आर अब यहोवा जे अहाँक संगे छथि, हमरा एहि द्वारे रचलाह जे हम हुनक दास भऽ कऽ याकूबक हुनका दिस लऽ आनी, अर्थात इस्राएलक हुनका लग जौर करू, किएक तँ यहोवाक नजरिमे हम आदर योग्य छी और हमर परमेश्वर हमर बोल थिकाह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि हमर परमेश्वर हमर बोल थिकाह। श्रोता मित्र, एहि बातक अहाँ 5 पदमे देख सकलहुँ हेँ। ई पवित्र पोथी बाइबिलक के बड्ड महत्वपूर्ण पद अछि जे अहाँक मनोबलके ऊँच कऽ दैत अछि। देखियौक, पद 7 के जँ अहाँ पढ़बैक तऽ पाबि कि प्रभु चाहैत छथि कि हमर लोग हमरासँ बल पाबैक आ खूब नीकसँ आगाँ बढ़ैक। जे मनुखसँ तुच्छ जानल जाइत अछि, जिनकासँ जाति घृणा करैत अछि, आर जे अपराधीक दास थिकाह, इसराइलक छोड़ाबऽवला और हुनक पवित्र अर्थात यहोवा एना बाजैत छथि, जे राजा हुनका देख कऽ बड्ड ठाढ़ भऽ जेताह और हाकिम दण्डवत करताह, ई यहोवाक निमित्त होइत जे सच्चा और इसराइलक पवित्र छथि आ जे अहाँके चुनि नेने छथि। एहि बातक अहाँ एहिठाम पद 7 मे देखलहुँ हेँ। पौलुस एहि बातक रोमियोक पोथी 11 अध्याय के 12 पद मे कहैत छथिन। एहि पद मे एहि तरह बाजल गेल अछि, तें हुनक खसनाइ दुनियाक लेल धन और हुनक घड़ी जे लोग हुनका ऊपर नहि मानैत छथि, अर्थात आन जातिक लेल सब बातक कारण भेल, तऽ हुनक भरपूरीसँ अतेक नहि हैत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि संत पौलुस सेहो एहि बातक मानैत छथिन कि प्रभुके छोड़ि कऽ, यीशुके छोड़ि कऽ आर केओ अहाँक जिंदगीमे भरपूरी नहि आनि सकैत अछि। परमेश्वर और इसराइली के बीच में वार्तालाप भऽ रहल अछि। एहि बातक जनबाक लेल किछु पदक लऽ कऽ अहाँ आगाँ जा सकैत छी। प्रथम एहिठाम देखियौ पद 8 के, यहोवा एना कहैत छथि, अपन प्रसन्नताक कालमे हम अहाँके सुनि लेलहुँ हेँ, उद्धार करबाक दिन हम अहाँके सहायता कयलहुँ हेँ, हम अहाँके रक्षा कऽ कऽ अहाँक लेल वा अहाँक लोकक लेल एकटा वाचा ठहरायब, जाहिसँ देशक स्थिर कयल जाइक और उजाड़ल स्थानके हुनक अधिकारीक हाथमे दऽ दिक और बन्धुसँ बाजैक जे बन्दीगृहसँ निकलि जाउँ। यशायाक पोथी 49 अध्याय के 8 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर मसीह के प्रार्थना के सुनि लेलाह आ ओ क्रूसक ऊपर चढ़ावल गेल छलाह। हुनका सन्मुख में राजा सब अपना आप के झुकौने छथि आ समस्त घुटना हुनका आगू में झुकतेक। एहि बातक विषय में पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि समस्त घुटना हुनका आगू में झुकतेक। हे सरंग जय जयकार करू, हे धरती मगन भऽ जाउँ, हे पहाड़ सब गरा खोलि कऽ जय जयकार करू, किएक तऽ यहोवा अपन प्रजाके शान्ति देने छथि और अपन दीन लोकक ऊपर दया कयने छथिन। एहि बातक अहाँ एहिठाम 13 पदमे देखैत छी, अर्थात परमेश्वरक उद्देश्य अपन लोकक पूर्ण शान्ति देबाक छनि। ओ इसराइलीके दयावान छथि, ओ इसराइलीके ऊपर दया कयने छथि, एहि भूमि पर ओ दया कयने छथि, किएक तऽ शान्तिके कारण वएह ठहरलाह। किएक तऽ कलीसिया तऽ स्वर्गमे उठावल जायत। आगाँ पद 14 आ पद 15 सेहो एहि कथाक उजागर करैत अछि। कहैत अछि कि हुनका बिनु केओ कलीसियाके नहि उठा सकैछ, अर्थात विश्वासीके झुंडके केओ हुनका बिनु नहि उठा सकैत। मुदा सिय्योन बजलाह, यहोवा तऽ हमरा त्याग देने छथि, हमर प्रभु हमरा बिसरा देने छथि। की ई भऽ सकै जे कोनो माता अपन दूध पिअवला नेन्हाके बिसरा दैक और अपन जन्मावल पर दया नहि करैक? हाँ, ओ बिसरा सकैत अछि, मुदा हम अहाँके कहियो नहि बिसरायब। देखियौ, हम अहाँक चित्र अपन हथेली पर खोदि कऽ बनेलहुँ हेँ। अहाँक शहरपनाह सैद घड़ी हमर नजरी के सन्मुख में बनल रहैत अछि। यशायाह पोथी 49 अध्याय 14 पद सँ लऽ कऽ 16 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहिठाम बड़ जबरदस्त वाचा अछि आ बड़ जबरदस्त वादा सेहो कयल गेल अछि। ओ कहैत छथिन कि भऽ सकैछ कि माय जिनका जन्म देने छनि अपन धियापुताके बिसरा सकैछ। ई हमरा लोकनि देखै छी गामो पर बहुत माय एहनो छथि कि अपन छोट छोट धियापुताके छोड़ि कऽ आन पुरुषके संगे भागैत छथिन। मुदा एहिठाम परमेश्वरक वचन कहैत अछि कि ई तऽ सम्भव अछि, कहियो कहियो भऽ सकैछ, मुदा हम कहियो अहाँके छोड़ि कऽ नहि भागब, अहाँके कहियो नहि बिसरायब। देखियौ, हम अपन हाथ जाति जातिक लोकक ऊपर उठायब और देश देशक लोकक सन्मुख अपन झण्डाके ठाढ़ करब, तहन ओ अहाँके पुतहके अपन गोदीमे कऽ कऽ लऽ अनताह और अहाँक बेटी सबके अपन कन्हा पर चढ़ा कऽ हमरा लगमे पहुँचौताह। यशायाह पोथी 49 अध्याय के 22 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। परमेश्वर इसराइलीक संगे वाचा बान्हि चुकल छथि, किएक तऽ जहन ओ वाचाक बान्हैत छथि तहन तकरा ओ पूर्ण सेहो करैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि प्रभुक ओहि बातक देखै छी। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि इजरायलीके द्वारा इनकार, अर्थात हमरा लोकनि देखै छी कि जाय प्रजाके परमेश्वर अतेक प्रेम कयने छलाह वएह प्रजा हुनका इनकार करैत छथिन, हुनका नहि मानैत छथिन, कहै छथिन कि हुनका नहि जानै छी। यूहन्नाक रचल सुसमाचार 1 अध्याय के 11 पद में एहि बातक बतायल गेल अछि। ओ अपन घर अयलाह और हुनक अपन लोक हुनका ग्रहण नहि कयलथि। यीशु मसीह कहैत छथिन कि प्रभु एहिठाम अयलाह, हुनके दिस इशारा छनि, आ हुनक अपन लोक हुनका नहि चिन्हलनि। पिता परमेश्वर एहि बातक एहिठाम बतौने छथि 50 अध्याय में, अर्थात यशायाह अपन भविष्यवाणी में बाजि रहल छथि कि ओ अपन लोकक बीच में गेलाह आ अपन लोक हुनक त्याग कऽ देलनि। अहाँक मेघ तऽ त्याग पत्र कतऽ अछि जकरा हम हुनका छोड़ैत कालमे देने छलहुँ हेँ? बा हम कोन व्यापारीक हाथमे बेचलहुँ हेँ? यहोवा एना बाजैत छथि। सुनू, अहाँ अपने अधर्मक काजक कारणे बिका गेलहुँ हेँ और अहाँक अपराधक कारणे अहाँ माताके छोड़ि देबल गेली। एहि बातक हमरा लोकनि 50 अध्यायमे देखै छी पद 1 मे। मूसाक व्यवस्थाक अनुसार जे व्यवस्था विवरणमे 24 अध्याय के 1 पदमे कहल गेल अछि, एक आदमी कोनो अदना कारणे अपना घरवालीके त्याग नहि कऽ सकैछ, किएक तऽ जँ ओ कोनो छोट कारणे छोट कारणसँ अपन घरवालीके परित्याग करैत छथि तऽ उचित गप नहि भेल। जँ हँ विवाहके संगतिमे विवाहके सम्बन्धमे जँ कोनो अनर्थकारी बात भऽ जाइछ, विशेष कऽ कऽ व्यभिचार, तहने ओहि बातके पूर्ति भेलाके बाद ओहि बातके प्रमाण भेटलाके बादे अहाँ हुनक त्याग कऽ सकलहुँ हेँ। मुदा एहि बातक मानबैया, एहि बातक ऊपर चलबैया कतेक लोक छथि? पिता और पवित्र आत्मा जे मनुख जातिके आराम देबाक लेल एहि संसारमे छथि, परमेश्वर पठौने छथि, हुनका ऊपर कतेक लोक विश्वास राखैत छथि? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम पद 10 मे देखै छी। यशायाह पोथी 50 अध्याय पद 10। अहाँमे सँ के छथि जे यहोवाक बातक मानैत छथि और हुनक दासक कहनाइ पर चलैत छथि आ अन्हारमे चलैत छथि और हुनका लगमे इजोत होइक? ओ यहोवाक नाम पर विश्वास राखैक और अपन परमेश्वर पर आशा लगौने रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जतेक लोक एहि संसारमे छथि ओ अपन परमेश्वरक ऊपर भरोसा राखैक और यहोवाक संगतिमे चलैक। यह बात एहिठाम बतायल गेल अछि। एहिठाम पुतक ऊपर विश्वास रखबाक बातक विषयमे बताओल जा रहल अछि। पुत अर्थात प्रभु यीशु मसीहक ऊपर विश्वास रखबाक दिस इशारा कयल गेल अछि। पद 11 कहैत अछि, देखियौक अहाँ सब जे आगि जराबैत और अग्निवानक कमरमे बान्हैत छी, अहाँ सब अपने जरावल आगिमे और अपने जरावल अग्निवानमे के बीचमे अपने चलू, अहाँक ई दशा हमरे दिससँ हैत, अहाँ संतापमे पड़ल रहब। किएक तऽ एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जाय प्रजातिके जाय जातिके प्रभु परमेश्वर चुनि कऽ अलग कयने रहथि, वएह प्रजाति हुनकासँ अलग भऽ जाइत अछि, हुनक अपने लोक अलग भऽ जाइत अछि। तहन हुनक ई दशा भेलनि। आजुक परिप्रेक्ष्यमे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि परमेश्वर चाहै छथिन कि हमर लोक हमरा सङ्गे रहैके, मुदा ओ हुनका सङ्गे नहि रहतिक। दोसर गपमे जँ अहाँ विश्वासे नहि करब कि जे प्रभु यीशु मसीह उद्धारकर्ता थिकाह, तहन ई भरोसा अहाँ कोना कऽ राखै छी वा कोना कऽ राखि सकै छी कि ओ अहाँके जिन्दगीमे किछु नहि कयलथि? तहन ई बात अहाँ प्रभुसँ नहि बाजि सकलहुँ हेँ। इएह दुर्दशा इसराइलीके भऽ गेल रहनि। आजुक युगमे हमरा लोकनि एहि दुर्दशाके दऽ कऽ जाइत छी, किएक तऽ हमरा सब सब किछु जानलाक बादो प्रभुक ऊपर भरोसा करनाइ छोड़ि देने छी। एहिठाम पूतक ऊपर विश्वास करबाक विषयमे बताओल गेल अछि। अहाँ सब जानते छी कि पूत के छथि, अर्थात पूत प्रभु यीशु मसीह छथि, जे पिताक दहिना कातमे सिंहासन पर विराजमान छथि। अहू बातक भविष्यवाणी हमरा लोकनि एहिठाम यशायाक पोथी तकर 50 अध्यायमे देखैत छी। प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास करनाइ मनुख जातिक सम्पूर्ण विश्रामक दिस लऽ जाइत अछि। तहन विश्वासक कारणे अहाँ विश्राममे जा सकलहुँ हेँ। विश्वासक कारणे अहाँ अगाध प्रेममे लऽ सकलहुँ, अर्थात अहाँ विश्वासक कारणे परमेश्वरके अगाध प्रेममे चलि सकै छी, किएक तऽ आगि कहियो अहाँके हानि नहि पहुँचायत। दुनियाके एहन कोनो दुष्ट शक्ति नहि अछि जे अहाँके हानि कऽ देत, किएक तऽ प्रभुके प्रेम अहाँके संग अछि। यशायाह बाजि रहल छथि कि अहाँके प्रभुके भक्तिमे, प्रभुके प्रेममे बढ़बाक अछि, यैह बात सुनबाक अछि। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा हमर भऽ रहल अछि। पाती जेना लिखैत छी लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।